हम शादी किए कोई फल ना मिला, हम शादी किए कोई फल ना मिला, ई भुटिया मौगी से कोनो सुख ना मिला, ई भुटिया मौगी से कोनो सुख ना मिला, हम शादी किए कोई फल ना मिला, हमरा दुख के सिवा कहियो सुख ना मिला, हमरा दुख के सिवा कहियो सुख ना मिला। खाना बनाने गए टोकना उलट गया, खाना बनाने गए टोकना उलट गया, पानी भरने गए घैले भसक गया, पानी भरे गए तो घैले भसक गया। हम शादी किए कहियो सुख ना मिला, हम शादी किए कहियो सुख ना मिला, ई भुटिया मौगी से कहियो सुख ना मिला। जहियासँ शादी केलहुँ तहियासँ दुखे दुख लिखल यऽ हमरा, दुखे दुख। शादी कऽ के कोइ सफल नहि भेल, कोइ सफल नहि। सोचलहुँ शादी करै छी, घरमे कनिया आयत, खाना पीना बनायत, लेकिन ई केहन धोचियासँ हमरा बियाह भऽ गेल जे हमरा की सुख देत। ई तऽ अपने सुख लऽ रहल है, हमरा दुख पर दुख दऽ रहल है, दुख पर दुख दऽ रहल है। बुझक तऽ एनो एनो होइए, ई खाय लए बनबै लए जाइ है, जा के आधान चढ़बै है टोकनामे कि टोकने लऽ कऽ उलटि जाइ है। आँय। कहै छै कनि पानि नेने आ, तऽ पानि लऽ कऽ की हेतै, तऽ डोले लऽ कऽ उलटि जाइ। अब एनामे केना एकर घर बसतै, केना बसतै, आ हमरा केना कऽ धऽ के खियाएत। आँय। ये ये किया ने लुरि व्यवहार सिखलहुँ अपना नैहरामे? आब सिखबै ने। कथी से घरमे आबि कऽ सीखै कन? आँय, अहाँके 5 लोटा पानिओ नहि उठैया। आँय, अगर जे बाल बच्चा हैत तऽ ओकरा केना करबै धरबै, केना करबै आ केना देबबै अपना बाल बच्चाके? आँय, भऽ कहू जेतै, तऽ। सिखबै तऽ भऽ जेतै। तोरी बहिनी, सिखबै तब भऽ जेतै? अहाँ सिखेबै ने, बुझै छियै तऽ। बुझब मौगी अहाँ छियै, मर्दाबा हम छियै, तऽ मर्दाबा भऽ कऽ मौगीके सिखेतै? ई कतहु देखलियै रूल? जे नहि बुझै छै तकरा सिखबै छै ने। अब बुझियौ तऽ अहाँ बुते मसल्लो तक नहि पिसाए। मसल्ला जाके पीसे लए जाइ छै सिलौटी पर कि लोढ़ी लेनिये घुरैके जाइ छै सिलौट पर। ई सब नहि केने छलियै। ई सब नहि केने छलियै। एक बीता के छी आ कहै छी ई सब नहि केने छी। अहाँ बुते कुछ हैत तब ने, आँय, कुछ हैत तब ने कयल। सबटा हमर बाप केलकै। बापके कहलियै कनि नमगर पोरगर तू कह दे हमरा बियाह, आ जे कहाँ से ने कहाँ से हमरा गलामे घेघ बान्हि देलक भुटिया मौगीके। गलाके घेघ भऽ गेल ई भुटिया मौगी। आ बुझियौ तऽ हम की भऽ करू? गेलै खेनाइ, बनि गेलै? बस भऽ गेलै खेनाइ। घुसुर घुसुर खेनाइए होइए। आँय, की तऽ भूख काजो नहि धंधा रहतै? होइए? पहिले पेटमे पूजा होइ छै तब ने होइ छै काज। बुझियौ तऽ एकोटा थरियो अहाँ बुते उठायल पार लागैए? पार लागै है ये? अब अहाँ करू। हम करिए नहि? कते हँ। दिन हम कऽ कऽ के खियाब? अगर घरके काम हम करबै तऽ बाहरके काम अहाँ जेबै करै लए? अहाँ बुते समरब? इएह टाइममे भऽ जेतै, इएह टाइम। उएह टाइममे भऽ जेतै। भरो दिन तऽ हमरा इएह घूरे धुआँमे लागि जाइए। आँय? भरि दिन लागि जाइ छै भानस करैमे। तऽ नहि लागै है? 2 घंटा के खेल अब छै तऽ बुझियौ भरि दिन। एते असार पसार है पसरल, एकरे समटे समटे तऽ हमरा भऽ जायत 10-11 बजि जायत। सीख तऽ हम काज पर कखन जेबै, 2 गो रुपैआ कखन कमेबै, अहीं कहू तऽ? सीख जेबै धीरे धीरे, देखबै तऽ सीख जेबै। बापके अलुआ सीखै छी अहाँ, सीखै छी। बुझियौ तऽ नीमक केना छलै, एकरा ओरिया कऽ रखतै से नहि, एहि सबके सरिया कऽ रखतै से नहि। आँय, सबटा खाली हमर बापके गलती है, बापेके गलती देबै। अब हो गया बाप हमरा कोन कपारमे साटि देलक से नहि जानि। आँय, देखियौ देखियौ तऽ पानि सब ओनाहिते पड़ले है। नहि होइए तऽ कहू अहाँ नैहरे चलि जाउ, नैहरेमे बैस के खायब। नैहरामे क्या रहबै? रहबै एतऽ कि नैहरा जेबै? एतऽ की करबै? आँय, अलुआ तोलबै एतऽ बैस के? अहाँ जे शादी भेलै तऽ अहाँ लग रहबै कि जेबै नैहरा? अरे शादी होय है तऽ काम धंधा करे है, एना नहि असार पसार छोड़ि दियौ। देखियौ तऽ सौंसे असार पसार हेबे है। देखियौ, इएह देखियौ धनिया पत्ता कखन हम अहाँके कहलहुँ उठा के राखू, इहो नहि उठैया अहाँके। ई नहि किया उठतै? तऽ किया नहि रखलियै? फाँसुल के देखियौ तऽ केना राखि देने छियै। एनामे पैर हाथ नहि कटेतै ये? बात करै है। बच्चा रहबै तब ने कटि जेतै, एखन हम बच्चा छी से कटि जेतै पैर हाथ? हाँ हाँ, मारत मारत हम एके थोपी में कऽ देब, मुँह लाल कऽ देब बेसी बाजल तऽ। अहूँके पीटब हम। हमरा? हाँ। हमरा के? तोर की के चढ़ल बढ़ल जगह बात नहि बाजल कर। ओ ने बाजल। नहि तऽ थोपरा देबो एखन ते हम। ओ थोपरा देबो, इज्जत इज्जते रहतौ। कथी के इज्जत दै छी? कथी के इज्जत? कथी के? सब चीज के। बेसी बाज नहि। तू होने बेसी बाज नहि, नहि तऽ सोझे डोल उठेबा कपार में मारबो, टन दन रहि जेबे। ओहिसँ पहिले हम मारब। हमरा? सुतले मे। सुतले में मारै है भाई। अल्लाह के, अल्लाह के साड़ियो पेहरल होए, अचरा जाए पाछे तऽ ई आगे कऽ के रखता। ई स्टाइल छियै। स्टाइल छियै, बाप के अलहुआ स्टाइल छियै। बात करै है। बात करे है। जो मैं के फोन लगा बजा मैं हम के। नहि बजेबै। हम नहीं रखबो तोरा जतो जो। बाप रे बाप, की करू नहीं करू से नहीं जाए ना, हमरा तो कुछ नहीं पूरा जाए। आँय, दालि भऽ गेल है, आब एकरा कहबै उतारै लए, ई मौगी उझलि देतै सोझे, किया तऽ कछुआ सन सन उंगरी सब है। देखा तऽ उंगरी सब, आँय, पकड़ेबो करतै नीक से? बात करै है की गोबर गोबर सुनै छै? ओए, गोबर गोबर खाली सुनै सुनै छै खाली। अथी देखने जाइ छी। बेसी बाजला ना। तू ने बेसी बाज। मारबो सजा, मारि देबो हम अखन ते, मारि देबो। तोरो मारि देबो, धऽ लेबो। कऽ धऽ दै छै ते, कऽ धऽ दै छै ते, कऽ धऽ दै छै। चौकस दबी ना। बनै छै। देहे पर खा खा के चौकस बनै छै। खेबे करबै बैस के। हम दूसरी नहि तहन भाई, धियो पुतो हेतौ तऽ कन्ना हेतौ नहि हेतौ से नहि जाय। आय भाई, कष्टे कष्ट तोरा लिखल रहतौ, कष्टे कष्ट, आ ओहि लागि के हम ओझरायल रहब। हम चाहलू कने तो सुख के जिंदगी जियू, लेकिन तू कहियो सुख होइ देबे हमरा? बढ़िया रह, भन्ने कष्ट है, ठीक रह। तोरी बहिनी बढ़िया हेतै कष्ट? हाँ। हमरा हेतै आँय, कष्ट हेतै हमरा। बात नहि चोथरायल कर बेसी, बात नहि चोथरायल कर, सटका देबो हम एके एयर में सटकाइए। तोरो सटका देबो जादे कम नहि। हमर बाप कतऽ चलि गेल से नहि जाय। आँय बुझल तऽ बापो है घुसियाल ओहि बथन्ना पर, बथन्ना पर एको बेर देखियो ले आबै है। अब अहें सब कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू, अब कोना हमर जिंदगी कटतै? जब एहन भुटिया मौगी रहतै तऽ हमर कोना जिंदगी कटतै? की जिंदगी भरि हमही खाना बनेबै यौ? जिंदगी भरि हमही चूल्हा फुकबै? अगर मर्दावा भऽ कऽ चूल्हा हम फुकबै तऽ मौगी की करतै यौ? आब अहें सब कमेंटमे बतायब।